समय। कहलखिन एको मिनट नहीं दे। कहलखिन अहाँ के बदला में आधा संपत्ति हम लिख दे, तैयो 1 मिनट दिया ना। कहलखिन अयो आधा संपत्ति की पूरा संपत्ति लिख दे, तैयो ने 1 मिनट दे। कहलखिन सरकार धन के कोनो मोल नहीं छै। कहलखिन मृत्यु जहन अबै छै ना तो धन के कोनो मोल नहीं छै। कहलखिन सरकार अपना पुत्र के हम संदेश एक दऽ दिए। कहलखिन अरे वो समय अहाँ के लग नहीं है। जटसनी अपना बेटा के बजेलनि जे हेबऽ वाला राजा रहे। कहलखिन बउआ राजगादी पर बैसब लेकिन अभिमान में नहीं रहब जे हमर आयु बड़का टा या हम राजा छी। कतबो अहाँ के धन रहत ना, लेकिन मृत्यु जहन अहाँ के लग में आयत तो अहाँ के कोनो ने ओहिठाम धन दौलत चलत। प्रेम से बाजू भक्त वत्सल भगवान की जय। अर्थात कहबाक हुनकर तात्पर्य भेलनि राजा के जे धन से अहाँ 1 सेकेंड नहीं कीन सकै छी, सब किछु कीन लेब, हाथी घोड़ा बेस बिल्डिंग ऐश मौज, संसार के हर वस्तु अहाँ खरीद ले, सुख सुविधा कीन ले, लेकिन समय नहीं खरीद पाए। हम अहाँ कहै छियै ने, लोक बात बात में कहै छथिन अरे समय तो अपना हाथ में छै, समय अपन छियै। नहीं, ई भूल छी, ई अज्ञानता छी। समय हमर अहाँ के नहीं छी, हम अहाँ समय के छियै। कोन समय में की भऽ जेतै के जनैया। देखैत देखैत जय सिया राम। एखन तऽ बैसले बैसले लोक चल जाइ छै। भले ही घड़ी हमरा अहाँ के हाथ में यऽ, लेकिन घड़ी हमरा अहाँ के हाथ में नहीं छै। देखावटी छियै, घड़ी पहिरने छी, लेकिन हम अहाँ घड़ी के हाथ में छी। कोन घड़ी में कखन ई जय सिया राम हेतै, ताहि दुआरे संसार में क्यों घबरायल छथि किछु तऽ सब आदमी घबरायल छथि मृत्यु से। तऽ से सूत जी कहै छथिन हे शौनक आदि ऋषिगण, ई जे मृत्यु, ई मृत्यु काल रूपी मुंह फैलेने छै, मुंह फैलेने छै आ ओहिमे बेरा बेरी सब जा रहल छै। सब देखा देखी नहीं देख रहल छियै, के गर्भस्थ, के माँ के गर्भ में, के जवान, के बूढ़, के बुजुर्ग, कोनो लेखा जोखा नहीं छै मृत्यु के लग में। से सूत जी कहै छथिन जे ओहि मृत्यु से बचाव के लेल केवल एक छै बात, भगवान के कथा। अब ई अहाँ सब शंका करबै जे भगवान के जे कथा सुनि लेथिन तिनका मृत्यु नहीं हेतै, वो अमर भऽ जेता? नहीं, अमर नहीं हेता, लेकिन मृत्यु के भय टलि जेतै। जकर दृष्टांत देलखिन जे जन्मांतरे भवे पुण्यम तदा भागवतम लभे, परीक्षितो कथां वक्तुम सभायाम संस्थिते सुखे। जै समय में विस्तार से काल्हि सुनेलखिन, प्रसंग में काल्हि सुनायल, राजा परीक्षित के श्राप लागल रहे जे 7 दिन ही मरि जेता। श्राप लागल रहे श्रृंगी ऋषि के पुत्र समीक ऋषि के द्वारा जे 7 दिन हिनका सांप डैस लेतनि तक्षक आ ई मरि जेता। राजा के तनिको घबराहट नहीं भेलनि। महाराज चक्रवर्ती सम्राट परीक्षित, आ ओ परीक्षित राजपाट छोड़ के आ सीधा चल एला माँ गंगा के तट पर में हरिद्वार, आनंद नाम के घाट पर में बैसल छै और परमानंद के खोज रहल छै। वही समय में सुखदेव भगवान के आगमन भेलनि, जे कथा विस्तार से कैल छै। कथा सुनबा के लेल सुखदेव भगवान महाराज परीक्षित के तैयार छथिन। श्रीमद् भागवत संकल्प भेले आ वही समय में सुधा कुंभम गृहत्वैव देवा तत्र समागम, देवता सब स्वर्ग से अमृत के कलश लेने, जय अमृत के लेल महानुभाव समुद्र मंथन भेले। देवता असुर मिल के मंथन केलनि ओहि विशाल समुद्र के, जाहिमे देवासुर संग्राम भेले, महान परिश्रम भेले। आ ओ अमृत जे स्वर्ग में राखल छै राज खजाना में, राजकोष में, ओ अमृत के घड़ा लेने देवता पहुंच गेला गंगा के तट पर में। देखलखिन जे सुखदेव भगवान देवता सबके ओहो में इंद्र अमृत के घड़ा लेने मुस्कुरा लगलखिन सुखदेव भगवान। देवता सब कहीं प्रणाम केलखिन, कहलखिन हयो सरकार ई अमृत छियै। सुखदेव भगवान कहलखिन तऽ अमृत लऽ कऽ हम की करबै? कहलखिन सरकार वएह तऽ बात कहल एलहुँ हेँ, राजा परीक्षित के जे 7म दिन मरऽ के छनि, सांप काटि लेता मरि जेता, से नहि तऽ हिनका अमृत पिया दियौन, ई मरता नहि अमर भऽ जेता, अमृत पीता ई अमर भऽ जेता। तऽ कहलखिन एहि बदला में, कहलखिन एहि बदला में जे कथा अहाँ राजा परीक्षित के सुनबऽ जा रहल छियनि ने भागवत जी, ओ भागवत कथा हमरा सुना दियौ, भागवत हमरा पिया दियौ, अमृत परीक्षित के पिया दियौ। सुखदेव भगवान विचार केलनि, वाह रे वाह, सर्वे स्वकार्य कुशला सुरा, देवता अपन कार्य में कुशल छै। एक तो बिना बजाले एला है, देवता के हम अहाँ बजबै छियनि तहन अबै छथिन। ई जे एखन चारू कात देवता सबके बैसेने छियनि हम अहाँ सब, बजेलियनि हेँ तहन एला है, आ ओहिठाम बिना बजेने चल एला, आ अमृत पियाबऽ के लेल तैयार। हयो महानुभाव, यदि स्वयं ओ देवता अमृत रोज के रोज पीबतै एको अर्घा कऽ कऽ, तऽ कहिया ने ओ घैला सधि गेल रहितै अमृत के। ओहो सब पीबै नहि चाहे, ओहिना देखे लै छै दूर से, जय हो अमृत भगवान। पीबऽ के सौभाग्य देवतो के नहि छै, लेकिन एहिठाम पियाबऽ के लेल तैयार छथिन। ऐसे स्पष्ट ई भऽ रहल छै जे ई जे